नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। बिहार में कोरोना के बढ़ैत मामला के लऽ कऽ राज्य सरकार के बड़का फैसला सामने आयल अछि। सीएम नीतीश कुमार के आदेश पर बिहार क्राइसिस मैनेजमेंट ग्रुपक बैसार बजायल गेल। बैसार में फैसला लेल गेल जे बिहार में सब स्कूल और कॉलेज के संग संग सब शिक्षण संस्थान आगामी 12 अप्रैल धरि के लेल बंद रहत। जानकारी कराबी जे एहिसँ पहिने मुख्यमंत्री नीतीश कुमार कोरोना संक्रमण के लऽ कऽ आइ एक बेर फेरसँ हाई लेवल मीटिंग केलनि और मुख्यमंत्री आजुक बैसार में स्पष्ट कऽ देलनि जे सार्वजनिक आयोजन के किछु दिन के लेल स्थगित राखल जाय। मुख्यमंत्री कहलनि जे कोरोना वायरस के बढ़ैत मामला के देखैत क्राइसिस मैनेजमेंट ग्रुप स्कूल के बंद रखबाक पर विचार करय। नीतीश कुमार के आदेश के बाद क्राइसिस मैनेजमेंट ग्रुपक बैसार भेल, जाहिमे फैसला लेल गेल जे 12 अप्रैल धरि स्कूल और कॉलेज के संग संग सब शिक्षण संस्थान बंद रहत। तऽ एखन के सबसँ बड़का खबर ई जे बिहार में एक बेर फेरसँ कोरोनाक बढ़ैत मामला के देखैत सब स्कूल आ कॉलेजक संग संग शिक्षण संस्थान के 12 अप्रैल धरिक लेल बंद कऽ देल गेल अछि। हालांकि एहि पर अंतिम मोहर शिक्षा विभाग संभवतः काल्हि लगा सकैया। काल्हि शिक्षा विभाग पत्र जारी कऽ सकैया। मुख्यमंत्री लोकसँ अपील केलनि अछि जे कोरोना खतरा के देखैत सब गोटे सजग रही, गाइडलाइन के सख्ती से पालन करी आ मास्कक प्रयोग करी। अपने लोकनि देखैत रही समदिया डॉट कॉम।